आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। मीटर ब्याजी पीड़ित सब निरंतर संघर्ष करैत आबि रहल छै। एकटा समूह संघर्ष कऽ कऽ अखन अपन अपन घर फिरता भेल छै, लेकिन अखन दोसर समूह कही विभिन्न जिला से आयल मीटर ब्याजी पीड़ित सब काठमांडू में संघर्ष कऽ रहल छै। हुनकर सबके ई कथन छै कि मांग संबोधन हुअ पड़लै आ एहिसँ पहिलका जे समूह संग सहमति भेलै ओतेक नीक नहि भेलै, सेहो हुनकर सबके कथन छै। दोसर एकटा समूह संघर्ष करैत आबि रहल छै। मीटर ब्याजी पीड़ित सब संग सरकार सहमति केलकै आ ओहि अनुसार मांग सब सेहो संबोधन करैत जा रहल छै। जे मुख्य एकटा मांग रहै कि आयोग गठन करऽ पड़लै, न्याय आयोग कहि कऽ, आ ई मांग एकटा संबोधन केलकै। छानबीन आयोग कहि कऽ नेपाल सरकार गठन केलकै, 3 सदस्यीय छानबीन आयोग गठन केलकै। आब ई आयोग कते काम करतै से देखला बाकी छै। आयोग के 3 महीना के समय देल गेल छै प्रतिवेदन बुझाबऽ के लेल, जे मीटर ब्याजी पीढ़ी सब के छै एकर पहचान करऽ के, तहिना एकर आंकड़ा संकलन करऽ के सेहो बात कहल गेल छै। ई एकटा बात छै, एहि विषय में सेहो चर्चा करब। आइ मीटर ब्याजी संघर्ष समिति के जे संयोजक छै मनोज पासवान, हुनका से बात करब। एहिसँ पहिले एक गोटे पीड़ित संगे बात करऽ जा रहल छी। हुनकर नाम छै राजू कुमार दास, ओ सिरहा से आयल छथि। अपन पीड़ा किछु राखऽ चाहै छै तऽ हुनकर पीड़ा पहिले सुनल जेतै, ताहिके बाद जे संयोजक छै हुनकासँ सेहो एहि विषयमे बात करब जे मीटर ब्याजी पीड़ित सब केना कऽ ओ सब पीड़ा भोगि रहल छै, मीटर ब्याजी सब केना कऽ दुख दऽ रहल छै। सबसँ पहिले राजू जी के स्वागत करऽ चाहै छी। राजू जी, कार्यक्रम स्वागत छै। अपने सिरहा से आयल छी, सिरहा मारे भेल अहाँके घर। की छै अहाँके पीड़ा? हमर पीड़ा ई छै कि हमर बाबूजी आइसँ 10 साल पहिने 5 लाख रुपया लेलखिन। हमरे गाँवके जनप्रतिनिधि, अखन तो पहिनहु छलै जनप्रतिनिधि, अखन तो जनप्रतिनिधिए कहबै, जीतल अवस्थामे ही पहिलहु जीतल छलै, हुनकासँ 5 लाख रुपया लेलखिन। 5 लाखके हमर बाबूजी मतलब step by step step by step करैत अपना जीवैते कालमे हुनका 47 लाख रुपया चुकता कऽ देलकै छै हमरा बाबूजीके जीवैते कालमे। कहिया लेल गेल रहे, किनका से लेल गेल रहे? जिनका से लेने ओकर नाम है धीरेन्द्र प्रसाद मुरबैता, वार्ड 16 के वार्ड अध्यक्ष। कते साल पहले के बात है? ई बात है मोटा मोटी 2069 साल पहले के बात है। कते रुपया लेने रहे? 5 लाख रुपया। 5 लाख, जी। 5 लाख रुपया, ठीक। लेकिन ई राखू ना, ई मीटर ब्याजी के हालात एम्हर भेलै है। एहिसँ किछु दिन पहिने, 5-6 महीना पहिने ओ हमरा मुदा कऽ देलकै। हमरा बस समन गेल, हमरा तऽ नहि जानकारी कुछो रहै। मुदा कऽ देलकै तऽ समनमे देखली एकटा कपाली 15 लाख के, एकटा 30 लाख के। हमरा कोनो जानकारियो नहि। हमरा अहाँके तऽ चलन है गाँव घरमे 3 दोबर कपाली बनै हर जगह, मतलब लोकके बाध्यता बस पारि कऽ 3 दोबर कपाली, मतलब लोकके तऽ काम हल तऽ लेलक। ओही विगतमे हमरो बाबूजी हुनकासँ 5 लाख रुपया मात्रे लेने है। ओहि 5 लाख रुपयामे हम अहाँके साक्षियो बैसल छी। ओहि 5 लाख रुपयामे जे हमरा जानकारी है ओहिमे साक्षियो बैसल छी हम। एकटा कपाली 10 लाख के है, ओ कपाली में हमरा कोनो जानकारी नहीं है। ओहि कपाली में देखियो अपने देखियो। अहाँके बाबूजी केने रहे नहीं रहे, अहाँके कोनो जानकारी नहीं? कोनो जानकारी नहीं है। हाँ, लेकिन मतलब हुनकर निधन के बाद अपने की बात जानकारी हाँ, मुद्दा के लग तब जानकारी भेल हमरा। मुद्दा के लग तब जानकारी भेल, लेकिन हमरा 5 लाख के जानकारी रहे। तकर बाद हमर बाबूजी ओकरा से बेर बेर कहलक जे कपाली दे, तो हमरा हुनका बहुत नीक संबंध रहे, मतलब खूब आन जान बैठन सब चीज निमने जगह रहे। हाँ देबे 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 मांगैत मांगैत हम थाकि गेली। तकर बाद हम बिसरि गेली गप, 2-4-5 साल पहिने हम बिसरि गेली गप जे कपाली एना फलाँ चिल्लाँ है। तकर बाद इलेक्शनके टाइम आयल, इलेक्शनके टाइम ई जनप्रतिनिधि वाला इलेक्शन भेल ग, मोटा मोटी 6-7 महीना पहिने आयल ग। ओहि इलेक्शन टाइममे हमरा कहलकै जे वार्डा अध्यक्ष अथीमे वार्डा सदस्यमे तू ठाढ़ भऽ जो। हम कहलियै हम नहि, हमरा लेल अहूँ निमन छी ओहो निमन है, हम एहि सबमे राजनीतिक हम नहि करबै। तकर बाद ओ हमरा की कहलक जे तू नहि खड़ा हेबै तऽ हमरा मम्मीके खड़ा कऽ दही। हम कहलियै नहि, हमर मम्मियो नहि खड़ा हेतै। तहियासँ हमरासँ देखली बाद दूरी मतलब बेसी रहऽ लगलै, दूरी रहऽ लगलै। तकर बाद हमरा कहलक जे भोज भात करऽ दही दूरा पर, तऽ हम कहलियै नहि, के भोज भात करब, जे नहि हम वोट तऽ अहीँके देब। एहिमे राजनीतिक हमरा कोनो मतलबे नहि है, नहि हम खड़ा हेबै ओहिसँ। तकर बाद जे है इलेक्शन जे खतम भऽ गेल ग, जनप्रतिनिधिवला हमहूँ सब ओकरा वोट देली, बड़ निमन जीतलहुँ। एहि संदर्भ में बात करते 5 लाख जे लेने रहियै तऽ मतलब जेना अपने के बाबूजी लेने रहे 5 लाख जी, जी, रुपया, ने हाँ। तऽ ओ पैसा तिरल गेलै या नहि तिरल गेलै की छै? ओ पैसा तिरल गेल, पूरा चुत्ता कऽ देलनि जी पैसा। हमर बाबूजी के निधन भेल छै अहाँके 75/11/17 में। हुनका से पाइ लेल गेल है अहाँके 69 साल जी। आब अपने एहि दुनू के मूल्यांकन कते दिन भऽ गेलै, 75 आ 69 के मूल्यांकन, मतलब मोटा मोटी 5 साल के भीतरे में उनका पाइ टोटल चुता कऽ देने छी हम। जमीन बेच कऽ हम हुनकर जमे पाइ चुता कऽ देने छी। जेना जेना कहलकै हमर बाबूजी तेना तेना पाइ ओकरा दैत चललियै हम जमीन बेच कऽ। कते पैसा तिरल गेलै? ओहि पाइके हम 47 लाख रुपया देने छी हम। ओ 5 लाख लेने रही तय कर बाध्यता बस एकटा और कपाली हमहूँ देखली, लेकिन ओकर लिखित तऽ कुछ होते ने, हाँ, प्रमाण सब जी, अहाँ सब देने होई जी से जी पैसा? जी, हम जी, हम प्रमाण दियौ, स्टेप बाय स्टेप देने। हमर बाबूजी पैसा दै छलै स्टेप बाय स्टेप पर पाइ, स्टेप बाय स्टेप पाइ देने छी हुनका हम। तऽ सब लिखित छै, सब कते तऽ लिखित। पैसा देने छै जी जी, हाँ, सब स्टेप बाय स्टेप पाइ लिखित। तकर बाद बैंक के स्टेटमेंटो है अहाँके। हम जमीन जे बेचलियै अहाँके तऽ बैंक द्वारा अहाँके हुनका खातामे जे है पैसा पठायल गेल रहै। तऽ 5 लाख के अपने जेना कहलियै कते लाख? 47 लाख। 47 लाख तीर देला के बाद बाद। तऽ आब की भेलै, समस्या की छै? तऽ आब ओ अदालत में कपाली लगौने है। कैला? जे हमर पाइ नहि देने है, हमर पैसा नहि देने है। ओ देने ऋषि खीसी से वही लए जे सर जे हम ओकरा जरे नहि सदस्य में ठाढ़ भेलियै, वही के कुछ लोग गाँव घर में सुनली जे ई बात तोरा पर संदर्भ में मुद्दा तोरा कह नहि तऽ देलकौ। पैसा तीर देला के बाद तऽ कपाली के ओ जे फाड़ल जाइ छै ने, ई सब जी जी, हल्का- हाँ, तऽ ओ सब प्रक्रिया पूरा भेलै कि नहि? से नहि भेलै पूरा सर। कपाली मांगैत रहि गेलै हमर बाबूजी, हँ देबै देबै देबै। तकर बाद जे है मानि लिअ हमही अहाँ जे मानि लिअ गाँव घरमे जे पाइ लै छियै, थोड़े कोनो भरपाइ लिख कऽ दै छियै, ठीक है तो फल्लाँके पाइ एते जमा कऽ देने, हम अहाँ अपना डायरी पर नोट कऽ लै छी। तेहने रूटमे सर ओ अपन नोट करि गेल, लेकिन अपनो बही पर हम सर लिखैत चलि गेलियै। मतलब अहाँ सबके ई लगलै कि सब क्लियर भऽ गेलै? क्लियर भऽ गेलै। क्लियर भऽ जी गेलै। सर, जी जी जी। 5 लाख के ओते रुपया तीर देलै तऽ क्लियर क्लियर भऽ भऽ गेलै। गेलै, हाँ, हमर कोनो लेना देना नहि। तऽ एतबे बात गौर करू ने सर, मानि लिअ हमर बाबूजी जे खतम भऽ गेलै, हमर बाबूजी तऽ खतम आब समस्या अखन आबि कऽ शुरू भेलै? अखन आबि कऽ 4 साल के बाद शुरू भेलैए। बाबूजी खतम भेलाके 4 साल के बाद, अथी 3.75 साल के बाद समस्या शुरू भेलै। अपने एतबे बात गौर अहाँ करू पर ने। मुद्दा दायर किया मुद्दा भेलै? केने है जी, हमर जमीन जमीन सब अथी केने सर, रोका केने है। कते जमीन? वएह कोनो मोटा मोटी 1 बीघा, 1 बीघा जमीन हमर रोका केने। रोका करवा देने। जी हाँ, जे हमर पूर्वजे के संपत्ति दियल गेल छलै सएह संपत्ति छै हमरा, वएह जमीन रोका केने है। तऽ अपने सर एतबे बात करियौ सर जे जिनका मार्फत कोइ जे पाइ लै छै, हमर बाबूजी खतम भेलै आइ, तऽ जकर पाइ रहितै तऽ हमरा लग अयतै कहऽ लए, हम नहि मानितै, 5 गो समाजोके कहितै जे फल्लाँ व्यक्ति हमरा पाइ लेने है, बाबूजी तऽ खतम भऽ गेलै। तू बात विश्वास करियौ ने, ई समस्या तैयार नहि भऽ कऽ आब 4 साल के बाद भेलै सर। अच्छा, तऽ अखन कथी कह के मुद्दा देल गेल है कि ओ पहिलका पैसा देने नहीं, बिल्कुल पैसा हाँ, देने पैसा नहीं, बिल्कुल देने ही नहीं, से एकटा बात। से आ बात। दोसर एकटा कहलियै अपने 10 लाख के से ओतऽ दोसर हाँ, कपाली छै। 10 लाख के टाका पाली, ओहि कपाली के हमरा कोनो जानकारी नहि सर। ओ अहाँके जानकारी ले, नहि। लेकिन सब लिखल छै। हाँ, ओहिमे कपाली बनौने से लिखल है। तऽ कते मांग दाबी करल छै? आब तऽ सर हमरा अपना आरके गाम घर में तऽ 3 बेर कपाली बनी है, 5 लाख के 15 लाख आ 10 लाख के 30 लाख, तऽ ओ अदालत के अनुसार 90 लाख रुपया बनी ओकर, 85 लाख रुपया ओते मांग कर रहल ओतऽ बैंक मांग कर रहल है। ओहि अनुसार मुद्दा दायर कर हाँ, रहल छै। कुछ लोग हमरा इहो सर कहलक जे एकरा वोटे बेर से एकरा टारगेट कयल जाइ है, एकरा पर मुद्दा हाल वाला। खैर ओ अलग विषय भेलै, हम जी। अपने से ई बुझै छै आब मुद्दा दायर कऽ देने छै जी। तऽ आब की कुछो सहमति हो के बात या कुछो ओहन? सहमति सर हम निवेदन सुनली मीटर ब्याजी वाला जे उजूरी पड़ि रहल है सी डी ऑफिस में, हमहूँ देली निवेदन। तकर बाद निवेदन देली तऽ एक दिन ओकरा सी डी ओ साहब नहि रहै, हुनके पी ए कोइ रहै, तऽ हुनका बुलायल गेलै। तऽ ओकरा पुछलकै जे कतेक केना केना लेन देन है, ताहिमे मनोज पासवान जी सेहो रहथिन, हमरा गाँवके भर भला आदमी सेहो रहथिन, जे जिनका सामने पाइ देने रहथिन ओहो रहै, सब कोइ गवाहीके बीचमे। तब हुनका हमरा पुछलकै कते पाइ लेने छी, तऽ हम कहलियै 5 लाख रुपया। हुनका पुछलकै कते पाइ लेने, ओ कहलकै 15 लाख, आ एकटा आओर कपालीके 30 लाख कहलकै, से कहलखिन 45 लाख रुपया जमा लेने हमरा से। 3 गुना कऽ कऽ। 3 गुना कऽ कहै जी, 3 गुना कऽ कहै। तऽ कहलकै जमा कते के नहीं, तऽ कहलकै 1 रुपया जमा नहि केने। तकर बाद जे कनिक देर के बाद जे ओ जिनका हाथे गवाही सब एलै ओ सब कहलकै, तकर बाद कनी देर के बाद बैंक स्टेटमेंट देखलकै, तकर बाद कहलकै हँ कुछ पाइ जमा केने, 20 लाख रुपया जमा केने। ताहिमे हमर मनोजी सेहो रहथिन ओहिठाम। तकर बाद कहलक जे ठीक है जे चल घरे पर मिल जो, घरे पर चल ई केस जे घरे पर मिल जुल जाए। तकर बाद बिहान मने एम स्टार टीवी वाला सेहो रहे ओहिठाम नीचामे, एम स्टार टीवी जे गोल बाजारके है, उनकामे ओहोमे हम अहाँके इंटरव्यू देने रहियै। एहिमे हमर माँओ रहे, हमहूँ रहियै। तकर बाद ओ की कहऽ लगलै जे इंटरव्यू केला देलकै फल्लाँ चिल्लाँ एना ओना केला इंटरव्यू देलकै, जाउ मीडिया लग जायत, सी डी ओ लग जाउ, जकरा लग जाय तकरा लग जाउ, ओकरा जकरा लग आब कहू तऽ मानि लिअ हम कतऽ जेबै। तऽ अखन समाधान कोनो प्रयास भेलै? कोनो प्रयास नहि। तऽ मानि लिअ सी डी ओ साहब लग गेलियै तऽ की कहै? सी डी ओ साहब कहलकै ठीक छै छलफल गर्छु। तऽ सी डी ओ साहबके एक दिन फोन केने रहए, तकर बाद हम तऽ काठमाण्डू रही, फोन केने रहए हमरा सी डी ओ साहबके जे ओहीमे का ऑफिसेमे का फोन केने रहए। तऽ हम कहलियै सर हम तऽ काठमाण्डूमे छियै। तकर बाद अच्छा आब ई तऽ समस्या अपने कहलियै ने, ई समस्या से छै, ई एकटा उदाहरण जी जी के रूप में अपने सब बात केलियै हम, एकटा समस्या ई एकटा उदाहरण जी जी छै और बहुत सारा व्यक्ति के एहन समस्या छै। आ अखन जे एकटा सहमति भेलै, एकटा आयोग बनलै, तऽ अपने कते विश्वस्त छियै कि ई समस्या सब अहाँ सब जेहन जैसे पीड़ित छै हुनका सबके समाधान करतै? आब एना है सर कि हम तऽ सरकार हम सब कोइ गेलियै पैदल मार्च में, हम कुछ दिन जुड़ल रही। तकर बाद ई समस्या हम नहि कहै छी, ई पूरा देशे के समस्या सॉल्व भऽ जाए, व्यक्तिगत हमरे समस्या नहि, पूरा देशे के समस्या। ई नहि हम कहबै सर हमरे समस्या, पूरा देशे के समस्या सॉल्व भऽ जाए जब एहन कोई ही तो से चाहै छी जी, जे जे पीड़ित फंसल हेबै में सबके समस्या सॉल्व होई। न्याय सब देखियौ सर, 2 गो 4 गो केलकै, लेकिन कहि रहल सब 2 गो 4 गो मात्र महाजन एहन काम केलकै। एकटा अहाँके विश्वास है एहि बेर जे सरकार जे हिसाबसँ आगाँ बढ़लै, एकटा छानबीन आयोग गठन केलकै, तऽ ई आयोग काम करतै से अपनेके विश्वास जी सर छै? जी सर, पूर्ण रूपसँ विश्वास है सर। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि राजू कुमार दास, एक गोटे पीढ़ी जे सिरहासँ आयल छथि, हुनकासँ बात के लिए। आब एकटा ब्रेक लै छी, ब्रेक के बाद मीटर ब्याजी पीड़ित संघर्ष समिति के संयोजक छै मनोज पासवान, हुनकासँ बातचीत करब। जी सर। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आइ मीटर ब्याजी पीड़ित सब संग बात करऽ कोशिश करल छी आ किछु देर पहिले एक गोटे पीड़ित संग बात के लिए जे हुनकर कथन रहे कि जेहन किस्म के पीड़ा हुनका से व्यक्त कयल गेलै, करीब करीब ओहने पीड़ा हरेक मीटर ब्याजी पीड़ित सब संग रहल छै। आ अखन आब बात करै छी मीटर ब्याजी पीड़ित संघर्ष समिति के संयोजक मनोज पासवान, जे 12 दिन पैदल यात्रा कऽ कऽ बर्दिवाससँ काठमाण्डू धरि पहुँचलै, एकटा टीम लऽ कऽ पहुँचलै ओतऽ मीटर ब्याजी पीड़ित सबके लऽ कऽ, आ ओतऽ सरकार संग वार्ता सेहो भेलै, सहमति भेलै, 5 मुद्दाके सहमति भेलै। ताहिके बाद सरकार सेहो एकटा आयोग गठन केने छै। आब ई आयोग कतेक काम करतै से देखब बाकी छै। आयोगके 3 महीनाके समय देल गेल छै प्रतिवेदन बुझाबऽके लेल। मनोज जी, सबसँ पहिले अपनेके स्वागत करै छी। जी धन्यवाद। शुरुआत हम एहिसँ करब कि अहाँ सब सहमति के लिए 12 दिन धरि पैदल गेलियै काठमाण्डू, ओहिके बाद संघर्ष केलियै, एकटा सहमति जुटलै, 5 मुद्दाके सहमति भेलै, आयोग बनलै। आ एकटा जे खबर ई आबि रहल छै कि आयोगके जे अध्यक्ष छै गौरी बहादुर कार्की, ओ ई कहि रहल छै कि तऽ हमरा कोनो जानकारी नहि छै, सरकार तऽ कोनो जानकारी नहि करौने छै, जबकि ओ संयोजक छै, आयोगके संयोजक तोकल गेल छै। एहिमे तऽ एना है, सबसँ पहिले जे हमरा सबके जे पीड़ित सबके जे समस्या है, जे पीड़ा रहे, और जे खास तौर पर ई जे होना तऽ भरि नेपालेमे ई समस्या है। नेपालके अपने देखल जेतै तऽ जे भीष्मराज भूषाल जी के नेतृत्वमे जे एगो कार्यदल जे बनौने रहे नेपाल सरकार, ओ जे है से अध्ययन अनुसंधान कऽ कऽ जे प्रतिवेदन बुझौने है, ओहि प्रतिवेदनके हिसाबसँ नेपालके 35टा जिलामे जे खास तौरमे ई समस्या ज्यादातर देखल गेलै। लेकिन ओहि 35टा मध्यमे विशेष रूपसँ जे है से अहाँके मध्य प्रदेशके जे 8 गो जिला है, ओहि 8टा जिलामे जे ई समस्या ज्यादातर देखल गेल रहे। नहीं, समस्या पर हम चर्चा करब। अपने से हम ई बात बुझऽ चाहै छी। नेपाली में एकटा उखान कहै छै ने, पहिलो गाछ में ढुंगा जे कहल जाइ छै, तऽ आयोग के जखन बात कयल जाय तऽ भीष्मराज भूषाल के नेतृत्व में एकटा जे कार्यदल बनल रहे, भादो के 27 गते प्रतिवेदन सेहो बुझौने रहे, ओ कारण अहाँ सब मांग कऽ रहल छी। तऽ हम ई कहऽ चाहै छी कि जिनका आयोग के अध्यक्ष बनाओल गेलै उनका खुद पता नहीं छै, या सरकार हुनका नोटिसे नहीं देने छै कि अहाँ के हम आयोग के संयोजक बना देने छी, से के कहने ही नहीं छै, से हुनकर प्रतिक्रिया आयल छै। तऽ ई सुनि कऽ अपने के की लगैया? ई चीज सरकार के बात छै। देखियौ, हमरा सबके आंदोलन, हम एगो संयोजक के हैसियत से हमरा सबके जे दायित्व रहे, जे आंदोलन के एगो मर्म रहे, हमसब काठमांडू पैदल मार्च कऽ के गेलिए। सरकार के मात्रे नहीं, देश के प्रत्येक नागरिक एहि आंदोलन के भावना से जुड़ले। जुड़ला के बाद में सरकार जे है से हमरा सबके साथ 5 बुंदे सहमति केलकै। 5 बुंदे सहमति में प्रमुख रूप से बॉटम लाइन जे हमरा सबके ई रहे कि एगो कानून, सख्त से सख्त कानून बनना चाही एहि मीटर ब्याज सबके कार्रवाई करबऽ के लेल। लेकिन कानून जे अगर एगो बनतै तऽ कानून कोन काम करतै? तऽ जेना कानून के काम हमरा अपना जतऽ तक मालूम अछि जे अबऽ वाला जे समस्या सब हेतै आब ओकरा रोकतै अधिकतम। लेकिन हमरा सबके जे समस्या है ओ तऽ विगत के समस्या सब छै। ओहि समस्या सबके जे छै छानबीन करऽ के लेल, ओ फर्जी तमसुक सबके जे है से अहाँके अनुसंधान करऽ के लेल बहुते एहन लोक सब है जे कागज नहि बना कऽ सीधे जमीन रजिस्ट्रेशन पास कऽ देने, लेकिन कागज नहि बनौने, लेकिन ओकरासँ रुपैआ तऽ लेने है। एहि सारा चीजके जेना चेक बाउंस सबके जे सवाल अबैया, सारा चीजके अनुसंधान करऽ के लेल तऽ एगो जे है से आयोग तऽ गठन होबाक चाही। तऽ हमरा सबके जे से एकदम प्रमुख मांग मध्य ई आयोग जे है से एगो गठन करबाक लेल सरकार सबसँ जोरदार मांग रहलै। जाहि चीजके जे है से सरकार बहुत गंभीरताके साथ जे है से आयोग के गठन भी केलकै, वार्तामे भी जे है हमरा सबके पॉइंट रहे और जे सरकार गठन भी केलकै। लेकिन जे व्यक्तिके अपने बात कऽ रहल छियै जे गौरी बहादुर कार्की जी, आब हुनका जे है से सरकार जानकारी देने है कि नहि देने, ओ सरकारके बात छी। लेकिन ओ व्यक्तिगत तौरसँ जँ अपने बात करबै तऽ ओ जे है से अहाँके बहुत एगो ठोस लोक अछि जे हमरा हुनका बारेमे मालूम अछि, किएक तऽ अपने देखने हेबै ओकर जे है से फैसला केलहा चीज सब, जेना एनसेल कांड संभवतः वएह निर्णय केने अछि। तऽ हुनका जिम्मेवारी देने से हमसब बहुत खुश छी। एकटा विश्वास छै अहाँके कि हुनकर नेतृत्व में अगर ई आयोग रहे से काज करते, काम करते। लेकिन अपने जे ढंग से अपने जानकारी करबै छी जे से अपने के हम ईमानदारी पूर्वक बात करै छी कि हमरा ई चीज मालूम नहि अछि जे ओ कोन किस्म के वक्तव्य। एकटा खबर एलै, यानी किसी खबर एलै कि मतलब हुनका जानकारी। लेकिन जँ ई बात सत्य है ने तऽ बहुत दुखद बात छियै हमरा सबके लेल, किएक तऽ सरकार जे गंभीरता के साथ, जे पीड़ा के साथ हमसब आंदोलन केने छियै, ओकरा आयोग के जे है से अहाँके नेतृत्व देने है आ ओकरे सरकार के सक्रियता देखा पड़े, हुनके अगर मालूम नहीं है तो बहुत दुखदायी बात छी काल्हि बने के लेल एकदम। तो ई हम एहि ला कहलियै कि नेपाल में बहुत सारा आयोग सब बनल छै बहुत किसिम के समस्या सबके समाधान करऽ के लेल, सत्य निरूपण तथा मेल मिलाप आयोग के बात करी या बहुत सारा एहन आयोग सब छै। लेकिन आयोग सब बनै छै ओ कागजे में सीमित हो जाइ छै, या कही सरकार अपन पार्टी के कार्यकर्ता सबके पोसऽ के लेल या कही कर्मचारी भर्ना करऽ के लेल ओही सबमे सीमित भऽ जाइ छै। जे हुनका काज देल गेल छै, जे कार्यदेश देल गेल छै, ओ करै नहि छै, एकटा देखल गेल छै। ताहि दुआरे आशंका उपजनाइ स्वाभाविक छै। ताहि दुआरे ई प्रसंग उठौली कि आयोगके अध्यक्षके खुद पता नहि छै कि हम अध्यक्ष बनलियै, तऽ मतलब एहन किसिमके आशंका उपजै छै कि आयोग तऽ बनल छै लेकिन आयोग कतेक काज करतै। लेकिन एहिमे एना है सर, आशंका उपजनाइ ठीक है, काम नहि करतै तऽ स्वाभाविक आशंका उपजनाइ। लेकिन जाहि ढङ्गसँ हमरा सबके जे है से आयोगके परिकल्पना केने छियै आ निर्माण करबौलियै सरकारके बाध्य केलियै, ई आयोग मात्र प्रतिवेदन बुझाबऽवला ई आयोग नहि रहतै। ई आयोग न्यायिक अधिकार सहित के जे है से अहाँके उच्च स्तरीय आयोग छियै। और ई जे अनुसार कहने छै सरकार, जी जी जी, छानबीन आयोग कहि के कहने छै, ओ सब प्रयोग केने छै, कहने है न्यायिक आयोग कहि के नहि कहने छै, लेकिन हुनका अधिकार देल जेतै ओहि चीज के। बहुत अपने प्रधानमंत्री के जे है से सब सब पर अपने ध्यान दियौ, डायरेक्ट एक्शन करऽ वाला जे है आयोग रहतै। लेकिन सवाल ई है जे अपने के बात में हम कनि मनि सहमतो होइ छी। सवाल ई है कि नेपाल में वास्तव में बहुत जे है से आयोग सब विगत में बनले, बस ओकर काम प्रतिवेदन बुझौनाइ है, ओ प्रतिवेदन पर सरकार ओहिने थनकिया के राखि दे। हमरा सबके जँ हमरा आरके साथ जँ ई हेतै तऽ हमरा सबके ई आंदोलन जे है से मात्रे किछु दिन के लेल विश्राम लेलकै। ई आंदोलन हमसब जे है से कार्यान्वयन के लेल आब जे है से पुनः स्वरूप परिवर्तन कऽ कऽ हमसब पुनः आंदोलने में रहबै। पीड़ित साथी सब दबाव के दबाव निरंतर दैत रहब जी, जाहि के लेल आयोग गठन भेलै ओ काज पूरा हुअ पूरा हुअ। आब एहि आयोग के बात करी तऽ एकटा ई कहल गेल छै कि मीटर ब्याजी पीड़ित सब छै से हुनकर सबके समस्या पहिचान करऽ के एकटा ओ बात, आ दोसर बात ई कहल गेल छै जे आंकड़ा संकलन करऽ के कुल मीटर ब्याज पीड़ित कतेक छै, वास्तविक मीटर ब्याज पीड़ित कतेक छै, एकर आंकड़ा संकलन कऽ कऽ 3 महीना के भीतर में प्रतिवेदन दिअ के जे प्रारंभिक जे अनुसार मंत्री परिषद से निर्णय भेल छै तऽ ओहि निर्णय में ई बात सब लिखल छै। तऽ हम ई अपने के ई कहऽ चाहै छी कि जे 3 महीना भीतर में प्रतिवेदन बुझाबऽ कहल गेल छै, तऽ ई तऽ प्रतिवेदन बुझाबऽ आयोग मात्र भेलै, न्यायिक आयोग तऽ नहि भेलै जे छानबीन करतै, कार्रवाई करतै, जेना अपने कहि रहल छियै। आ जेना अपने कहै छियै प्रधानमंत्री हमरा आश्वासन देलक हमरा सबके कि ई कार्रवाई सेहो करतै, नहि कि मतलब प्रतिवेदन मात्र बुझेतै, लेकिन सरकार जे अनुसार कहि रहल छै कि प्रतिवेदन बुझेतै 3 महीना भीतर में। हमरा सबके प्रधानमंत्री से डायरेक्ट बात भेलै, पीड़ित सबके बीच में बात भेलै, ओ रिकॉर्डेड चीज सब छियै। प्रधानमंत्री अपने मुखसँ जे है से अहाँके कहने है कि आयोग तऽ आयोग हेबे है, आयोगके जे स्वरूप होइ छै, जे प्रक्रिया होइ छै, ओहि हिसाबसँ बनतै। लेकिन ई आयोग फील्डमे जाकऽ एक्शनमे भी जे से उतरि सकै। जेना कोनो तमसुक छानबीन होतै, तमसुक जे है से अहाँके खारिज योग्य है या कार्रवाई योग्य है, तू के तू जे है से कार्रवाई करऽ के निर्देशन देतै। फेर ई प्रतिवेदन बुझायल बात केला। सुनू ने, एहिमे दूटा चीज अपने के यही चीज हम शुरुए से कहै छी। जी, कहू। एगो होइ छै छानबीन आयोग है ने, ओकर काम है प्रतिवेदन बुझौनाइ। लेकिन हम अपने के बारम्बार कहै छी, ई उच्च स्तरीय आयोग न्यायिक अधिकार सहित के आयोग छियै। ई न्यायिक अधिकार, एकरा फैसला करऽ के भी जे छै अहाँके अधिकार एहि आयोग के देल जेतै। एखन आयोग गठन भेलैए। आयोग के जे छै हमर साथी सब जे काठमांडू के जे हमरा सबके टीम छै, जेना हमर मित्र संघर्ष दयाल जी छै, ओ निरंतर गृह मंत्रालय के संपर्क में अछि। और एहि आयोग के जे TOR, जकरा अपने जे छै ई आयोग केना के बनाओल जेतै, अगर कार्य क्षेत्र, अगर अधिकार कोन कोन देल जेतै, हमर मित्र जे छै निरंतर एहि संबंध में ओ जे बातचीत भऽ रहल है गृह मंत्रालय जरे। और अखन तक ई चीज मात्र अखन 3 सदस्यीय आयोग के गठन केलकै है ने। हमरा सबके एहिमे थप एगो चीज छियै, जिला में जैसे एगो अकर थप एगो टीम बनतै, प्रमुख जिला अधिकारी के नेतृत्व में नेपाल प्रहरी, नापी कार्यालय, मालपोत कार्यालय, वित्तीय बैंक तथा वित्तीय संस्था से एगो ओ तऽ सहमति में छिने छै है ने। तकरा बाद में मीटर ब्याज विरुद्ध संघर्ष समिति नेपाल के एगो प्रतिनिधि, आ ई चीज ई टीम एगो बनला के बाद में ई टीम निचका जिला में और केंद्रीय जे आयोग है, ई दुनू गोरा जैसे एक दोसर से जैसे संबंधित रहते, एक दोसर के सहयोग करैत जैसे अहाँके अगाड़ी बढ़ते एहि चीज में। तऽ मानि लिअ सारा उजूरी लेनाइ, उजूरी पर कुछ जे है से छलफलो करौनाइ, प्रमाण सब जुटौनाइ, कोन कागज जे है से कोन तमसुक चाहे कोन व्यक्ति कार्रवाई करऽ के योग्य है, ओहि व्यक्ति सबके सारा के जे है से ट्रांसफर जिला से जे है से अहाँके आयोग में जेतै। तऽ ई काम जे है से एगो नया किस्म के नेपाल में जे देखियौ मीटर ब्याज के जे समस्या छै, ई समस्या जे है से मामूली समस्या नहि, बहुत दिन पुरान समस्या। मतलब अहाँ निचेन छियै, मतलब एहि लऽ कऽ कि ई जे आयोग जे हिसाब से अखन जानकारी में एलै कि एकटा छानबीन आयोग छै, जी जी नहि तऽ सेहे मात्रे नहि छै, अपने विश्वस्त छी कि एकटा न्यायिक एकदम एकदम हम एकदम छानबीन आयोग छै, विश्वस्त मतलब जे कार्रवाई कऽ सकै छै या कि निर्कौल कऽ सकै छै। छी। जी जी ओ समस्या कोनो पीड़ित छै तऽ हुनकर समस्या के समाधान कऽ देत, न कि प्रतिवेदन मात्रे बुझावला आयोग ई नहि बात छै, से अपने कहि रहल छी। जी एकदम एकदम। से अपने कहि रहल छी। एकदम एकदम। ठीक छै। आब दोसर दोसर प्रसंग कयल बात कयल जाय। दोसर विषय ई जे मीटर ब्याज पीढ़ी जे कहल जाइ छै, तऽ अपने संगे तऽ बहुत सारा व्यक्ति सब ओतऽ पहुँचल है ने काठमांडू, तऽ समस्या तऽ सबके थाहे होत, सबके समस्या अपने सुनबे केलियै, सबके समस्या तऽ एबे केलै। ई मीटर ब्याज जे होइ छै ने, मीटर ब्याजी ओ केहन किसिमके होइ छै, मतलब ओ ब्याज जे लगाबै छै केना लगाबै छै से कहल। ई चीज ठेके अपने मधेश में, मधेशे में नहीं सभतर के बात करबै तऽ मीटर ब्याज जे है से हमरा सबके जेना 1 साल 2 साल से जे फील्ड में एहि संबंधित जे है से काम जे कर रहल छै, देखा पड़लै 2-3 प्रकार के अछि। एगो की है शहर वाला जे एरिया अछि, जेना अपने महेंद्र राजमार्ग के छेउ के जे अगर बात करबै तऽ ओहि क्षेत्र में दोसर किस्म के, फेरो गाँव वाला एरिया में अगर जेबै तऽ ओहि जे है से अहाँके ब्याज के मीटर ब्याज के जे है से चरित्र अलग अलग है। केना अलग अलग छै तऽ अहाँके खास तौर पर गाम के बात हम करै छी, ओहोमे हम जायब। गाम में की है, गाँव में 3टा, एकटा मानि लिअ एगो व्यक्तिसँ कोइ व्यक्ति अगर ऋण लै लए जेतै तऽ मानू 1 लाख रुपया लै लए जे जा रहल है, तऽ 1 लाख रुपया लै के लेल ओकरा 2-3टा चीज जे है से करऽ पड़ै है। सबसँ तऽ पहिले तमसुक ई अपने बनबऽ गाँव पड़ै दिस जन होई जी, तै जी, जा जी, कहि रहल हाँ। छी। सबसँ पहिले तऽ ओकरा तमसुक करऽ पड़ै है, कागज में उठा कागज छाप। बनाबै छै। जे कागज 3-2 वर्ष से शुरुआत होइ छै, मानि लिअ 1 लाख अगर लेबै तऽ 3 लाख से लऽ कऽ 5 लाख 6 लाख 10 लाख तक जाइ, ओकरा ओते के तमसुक पर सही करऽ पड़ै है। एक दोसर नंबर में ओकर जे है से जे जमीन जथा कुछ रहे है, ओ 1 लाख लै के लेल ओहि मीटर ब्याजी के कते जमीन चाही ओहि हिसाब से बात होइ छै। तऽ मानि लिअ 4 कट्ठा चाहे 5 कट्ठा ओ जमीन ओकरा तत्काले जे है से रजिस्ट्रेशन पास कऽ दिअ पड़े ओहि मीटर ब्याजी के नाम पर। ओ जे तमसुक में सेहो लिखल रहै छै नहि, कि? तमसुक में ई नहि रहै छै लिखल। नहि लिखल रहै नहि, छै। ओ तमसुक में तऽ अहाँके तेबर चौबर 5 बर के जे है से अहाँके कागज मात्रे रहत करौ। साइड से जे है से अहाँके जमीन ओकरा रजिस्ट्रेशने पास कऽ दिअ पड़े। दू ई भेल। मतलब सब नहि करे, केओ केओ करे। ई सब नहि कि सर अखन जनरल कऽ रहल है आब, नहि तऽ अहाँके रुपये नहि भेट रहल है, नहि दै है रुपया आदमी के जरूरी अच्छा, रहै छै। एकटा बात कहू तऽ ई प्रथम दृष्टिये में एकटा तऽ इलीगल काम जकाँ लगलै ने, कैला कि मानि लू अहाँ हम अहाँके 1 लाख रुपया लै छी नहि 100 महाजन सँ, लेकिन कागज बनाबऽ पड़ै छै 3 लाख। जी। 3 लाख लेने ही से के बनाबऽ पड़ै छै या पैसा अगर समय में नहि बुझौलकै तऽ तऽ 3 लाख तीरऽ पड़तै से बना पड़ै देखियौ छै। ई चीज जे है ने, ई एगो अपने के कानूनी राज्य में जे जो छियै हम अहाँ, तऽ ई चीज के बहुत गंभीर ढंग से लिअ पड़त। ई एगो कानूनी राज्य के धज्जिया उड़ौनाइ, जे अकरे कहै छै धज्जी उड़ौनाइ, कुछ मुट्ठी भर लोक सब एहि देश के संविधान के दिना दृष्टि उल्लंघन करे वाला आदमी सब है। मानि लिअ अहाँके सिस्टम है कि 10% ब्याज में लेनी देनी कऽ सकै छी, अखनका जे है से एहन कानून अपने देखबै तऽ एकदम सवा बराबर ब्याज अहाँ मात्रे असूल सकै छियै। मतलब 1 लाख से यदि अहाँ रुपया लेलियै तऽ ओहि पीड़ित सब केतनो दिन के लिए नहि भऽ जाउ, अहाँके जे है 1 लाख के 2 लाख, 1 लाख सवा आ 1 लाख ब्याज, ओहिसँ बेसी नहि लऽ, ओहिसँ बेसी अहाँ लैए नहि सकै छी, से छियै। लेकिन अहाँके देखियौ प्रक्रिया शुरुएमे तेबर के कागज बने, जाहि कागजमे बसरते लिखल रहै छै, बीचमे रहत 3 दोबर के, आ नीचाँमे रहै छै अहाँके लिखल जैसे मूल रुपया जे 1 लाख लेने है ई आदमी 3 रुपये के दरसँ जे अहाँके लिखल रहै छै बसरते। लेकिन जहिया वएह तमसुक अदालतमे जे जाइ है ने, तऽ ठेके निचका जे लिखल रहै छै ओकरा बहुत मिला कऽ ओ मीटर ब्याजी सब, वकील साहब सब, ओ लिखनदास सब जे सब गोराके मिलो मत ओहिमे ओकरा काटि कऽ ओहि चीजके अदालतमे जे अहाँके पेश कयल जाइ है, और वेहे तमसुक मतलब 1 लाख रुपया लेलकै से प्रमाणे मिटा देल जाय, मिटा देल जाय, 3 लाख रुपया लेलकै से मात्रे आब बीच में जैसे अहाँके 3 लाख है सीधा डायरेक्ट। ई चीज सब बुझे है, न्यायाधीश बुझे है, सीडीओ साहब बुझे है, एसपी सब बुझे है, लेकिन बहुत दुर्भाग्य है नेपाल के न्याय प्रणाली जे आँखि मुनि के ओहि तमसुक के आधार में जैसे फैसला करे है। बहुत मतलब हमरा भी अंतर्राष्ट्रीय क्षेत्र के जब जब बात करबै ने तऽ नेपाले एहन देश है जे एहन एहन फैसला जे छै नेपाल में भऽ रहल है। ई प्रश्न जे है से अहाँके व्यक्ति मात्र मीटर ब्याज पर कहाँ जाय, मीटर ब्याज। अच्छा एकटा बात अहूँ कनि आओर क्लियर कऽ दियौ, कैलाकि बड़ा कन्फ्यूजन है मीटर ब्याज केकरा कहै छै, कि ई 2 4 5 साल से मात्रे ई शब्द सुनऽ मे एलै हँ, एहिसँ पहिले चर्चो नहि होइ छलै। हम अपने से ई बुझऽ चाहब कि ई जे जेना अपने कहलियै 3 लाख रुपया चढ़ा दै छै, 3 लाख रुपया लेलकै से कहि के देखाबै छै ने, तू कथी कोनो सीमा तोकल रहै छै एते बरस में तीरऽ पड़तै से कहि? हाँ हाँ, ओहिमे देखियौ कानून मान लो कोई 1 लाख रुपया हम ले लिए तऽ हम 1 साल के लागि ले लिए 1 लाख रुपया, 1 साल में हम 1 लाख रुपया समय के भाका देल रहै छै, बुझलियै? 6 महीना 1 बरिस में जे है से हम तीर देबै, नहि तीर सकबै तऽ जे है से अहाँके हमर जाय जथा संपत्ति जे है ओहिमे से जे है से ई लऽ सकैए, से जे है से हम स्वीकार करै छी। ओहि तमसुक में सेहे सब रहै छै लिखल, लेकिन ठीक है उ स्वीकारो केनाइ कतौ ने कतौ ठीके बात है, लेकिन ई 3 दोबर के जे है से कागज पर मतलब 1 लाख दै छै आ 3 लाख लेनाइ औंठा से तऽ अपने कहबे के लिए 3 लाख 1 लाख देलकै 3 लाख रुपया लिख दै छै, तऽ 3 लाख रुपया लेने है से एकटा जना दै छै ने, ताहिके बाद मान लो 1 साल में तीरतै सेहो जना दै छै, 1 साल में तीरतै, अगर 1 साल में नहि तीरतै तऽ मतलब 1 साल में नहि तीरतै ने तऽ कानूनी हिसाब से जे है से 3 लाख रुपया लेतै ने, बस 3 लाख रुपया लेतै नियम अनुसार। नियम अनुसार तऽ नियम अनुसार कथी लेतै, ओ तऽ रहै छै ठेके कऽ लऽ, ठीक छै। कागज की कहै छै, कागज की कहै छै? आब कागज नहि बुझलियै, कागजे सबसँ पहिले फर्जी भऽ गेलै, तऽ कागज कुछो कहू ओ गलत बात भऽ गेलै। कागज आब कथी कहै नहि कहै ओ बाद के बात छै। अच्छा ब्याज दर कते लै छै ओ सब? ब्याज दर तऽ जे छै अहाँके शुरुआत है पहिले तऽ पीड़ित सब तऽ बतियाल होय अपने, एकदम हम स्वयं पीड़ित छी सर, हम मनोज पासवान, हम स्वयं पीड़ित आदमी छी। एहि चीजसँ हम स्वयं पीड़ित भेलाके कारणसँ जैसे एक तऽ अपने बुझै छियै, आ दोसर नंबरमे जे छै पीड़ित साथी सबसँ जे छै विभिन्न साथी सबसँ बातचीत भेलै। कागजमे अहाँके बीचमे 10% के दर जे छै अहाँके लिखल जाइ है, वार्षिक 10%। मतलब 1 लाख रुपया लेने है तऽ ओकरा 1 वर्ष में वार्षिक 10%, मतलब 1 लाख 10,000 रुपया दिअ पड़तै, 1,10,000 रुपया दिअ पड़तै। ई सिस्टम के बात भेलै। लेकिन नीचा में तऽ रहै छै 3% लिखल, 3% के मतलब 36%, 3 रुपये सैकड़ा में 100 के जे से अहाँके 3 रुपये के दरसँ जे से अहाँके ब्याज बढ़ै, तऽ ओ 3 रुपया के मतलब भऽ जाइ कि 36% ब्याज। तऽ देखियौ एक दिसन सरकार के नियम 10%, सरकार के नियम छोड़ि देल जाय, हम जे कपाली बनबै 36%, ई 36% सोझ नहि है। ई 1 साल में जे है से अहाँके 1 लाख रुपया के 36% अगर जब जोड़बै अपने तऽ शायद 30,000 36,000 रुपया है ने। तऽ आब 1 साल जे 12 महीना अहाँके पुगि गेल तऽ 1 लाख रुपया आ 36,000 ब्याज ई दुनू एड भऽ जाइ, 1,36,000 भेल। आब 12 महीना के बाद में अहाँके 1,36,000 के ब्याज चलत 36%। अगर नहि तीरलियै तब? नहि तीरलियै तब कि ओहि सब ओकर प्रक्रिये वएह है। अगर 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 1 साल में अगर तीर देलियै तऽ 1,36,000 ने तीरऽ पड़तै, तब अहाँके ओते तीरऽ पड़त। 1,36,000 तीरबै ताहिके बाद ओ कपाली जे छै 3 लाख वाला से फाड़ि देतै, से ने कहै है, बातचीत होइ सामान्यतः इहे प्रक्रिया भेलै, प्रक्रिया फाड़ि दिअ, फाड़ि दिअ। लेकिन जे आरोप लागि रहल छै मीटर ब्याज सब पर कि फाड़ै नहि छै ओ सब, एना है अपने के आरोप कथी कहबै, परे प्रमाण सब है अहाँके, कते प्रमाणे अपने लेबै। हमरा ओतऽ जे है से अहाँके हजारों कथी कहबै लाखों के संख्या में पीड़ित है। उदाहरण अपने के कते के दू, ओहि जे है से हमरा सबके भरकर सिरहे के बाद यदि करबै तऽ बहुते एहन पीड़ित है जे से रुपैयो दऽ देने बुझल गेलै। लेकिन ओकर जमीन फिरता नहि केलकै, ओकर तमसुक फिरता नहि केलकै, उल्टे ओ तमसुक जे छै अदालतमे जाकऽ लगा देलै। थप ओकर जे सम्पत्ति बाँकी रहै छै रहल, जे घर घरेरी बाँकी रहै छै रहल, ओहि पर जाकऽ अदालतमे मुद्दा लगा देत। हम अपनेके अदालत वाला जे बात कहै छलियै ने, अदालत पर जे है से अहाँके एहि सन्दर्भमे एहि मीटर ब्याजके संरक्षकके रूपमे ओना तऽ बहुते गोरा अछि, सबसँ प्रमुख रूपसँ नेपालके राजनीतिक पार्टी सब अछि है ने, लेकिन अदालतो ओहिके संरक्षकके रूपमे आबि रहल है। किएक तऽ यदि अहाँके प्रमाण खोजी करक चाही ने, मीटर ब्याजी के विपक्ष में प्रमाण की की सब भऽ सकै, जेना ओ सोझे कहै छै कथी कि तमसुक है ओकरा लग औंठा छाप है तऽ ओहिमे प्रमाण कथी, तऽ सोझे प्रमाण भेलै, लेकिन कागजे नहि ने होइ छै प्रमाण। यौ अहाँ जे से अनुसंधान करबौ तऽ गाँव घरमे जाकऽ पुलिसके चारि के पठा दियौ तऽ जैसे वास्तवमे ओ जे रियलिटी की है कि कते रुपया लेने, 1 लाख लेने कि 3 लाख रुपया लेने। गाँव घरमे जे अगर 2टा पुलिस चलि जाओ वास्तवमे पूछपाछ करते ओ जे बात औतै कि नहि औतै ओरिजिनल, जे वास्तवमे रुपया तऽ लेने 1 लाख, लेकिन अदालत एहिमे एकटा समस्या ई भेलै कि मीटर ब्याजी सब जाहि हिसाबसँ लिखा पढ़ी अपन करवा लेलक ने, कागज पत्र बनवा लै छै, तमसुक बनवा लै छै, तऽ तही अनुसारके लिखा पढ़ी तमसुक एक कॉपी तऽ पीटी सब से रहैत होतै। नहि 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 दै छै, नहि दै छै। देखियौ एहिमे अपने अपने जे है से और नीचा जाय पड़त। ई तमसुक करे है कैसे मालूम है के लिखे है? नेपाल के नेपाल सरकार से लाइसेंस धारी आदमी, लिखावटी व्यवसाय, लिखावटी व्यवसाय सरकार बसरते ओकरा लाइसेंस देने है अधिकारी का आदमी, लेकिन उ आदमी एतेक फ्रॉड रहे है जे 1 लाख दे है तऽ 3 लाख के कागज बनावे। सरकार के तऽ सबसे पहिले एहन एहन लोक पर जे छै शुरुआत करक चाही कार्रवाई के, एहन एहन लोक के लाइसेंस खारिज करना चाही। वो अपन लाइसेंसो नंबर लिखे ओहि पर, लेकिन केहन फर्जी काम करे देखियौ तऽ अपने। ठीक है तोहर काम लेलकै 1 लाख लेकिन कागज पर लिखल 3 लाख, 3 लाख तोहर काम है फंसि गेलै। तऽ तू 1 लाख के 1 लाख लिख ना, लेकिन 3 लाख केना के लिख देलकै? ये सबसे बड़का गलती शुरुआत करना है तो वो ही ना, अगर वेहे जे अगर कागज लेकिन एहिमे ई तर्क कहल जाइ छै मीटर ब्याजी सबके तर्क ई छै कि हम तऽ लगानी कर रहल छी ने, 1 लाख रुपया मानि ले काल्हि होने हमरा नहि देतै, जेना मानि लो बैंकोमे रुपया रखै छै तऽ जमीन अथी बनकी राखऽ पड़ै छै, बहुत सारा बासत छै, प्रक्रिया पूरा करऽ पड़ै छै ने, बहुत झंझट छै ओहि समय। तऽ हम मानि लो 1 लाख रुपया अगर देबो करै छी तऽ हमरा तऽ ओकर सिक्योरिटी चाही ने, नहि बोलिए सबसे पहिले अगर नहि देतै ठीक छै ताहि दुआरे 3 लाख बनाबै छी, ओकरा सबके तर्क छै, ओ ओकर तर्के गलती है। सबसे पहिले ओकरा अधिकार के देने लेनी देनी करै से अहाँ देखू ना, एहि कागज के ने संविधान चिन्ह है ने कानून चिन्ह है। ओ व्यक्ति के जे लेनी देनी करे के अधिकार नेपाल सरकार नहीं देने, लेकिन फिर भी ये चलि रहल है। ओकरा जे लाइसेंस छै जैसे अहाँ पैसा के कारोबार करू, जमा काला धन है, जते सूदखोर सब रुपया जे गाँव घर में लगबे मीटर ब्याजी सब जमा की काला धन है, एकोटा रुपया के सरकार लग टैक्स नहीं जा रहा है। गरीब के चुस चुस के 1 लाख के जैसे अहाँके 1 साल में जैसे 2-2 लाख 3-3 लाख रुपया उसले मनमर्जी उसले सारा रुपया के वेह के स्टोर करते 1 करोड़ जकरा लहे ने 10 साल में जैसे अरबपति बनि रहल है गाम घर में गरीब। आब तमसुक के विषय में जे अपने जेना कहलिए से तमसुक एकटा तऽ साव महाजन रहे, लिखा पढ़ी व्यवसाय अपन ओ लिखलक नहि, अपने जेना कहलिए 3 लाख 3 गुना कऽ दै है, 2 लाख लेतै तऽ 6 भऽ जेतै, 1 रहतै तऽ 3 भऽ जेतै, 5 रहतै तऽ 15 भऽ जेतै, नहि तेना रहतै। ई हिसाबमे चलै छै मीटर ब्याज, मतलब इहे भेलै हिसाब भेलै। आ तकर बाद ब्याज जे भेलै 36% अपन छिते है ई भेल गाँव के बात, लेकिन शहर में कुछ आब एकटा नहि एहिमे ई कम्प्लीट कऽ ली। तकर बाद जे एकटा जे तमसुक के बात भेलै तऽ तमसुक मीटर ब्याजी ले तऽ रहबे करै छै एकटा, तकर बाद पीड़ित के देल जाइ छै कि नहि? नहि देल जाइ है, पीड़ित लग कुछ प्रमाण नहीं देल जाए। जहां तक पीड़ित जे रुपयो दे है ने ओकरा बीच बीच में ओकरो कुछ प्रमाण नहीं दे, रुपयो दै छै तऽ ओनाहिते मौखिक मतलब ओनाहिते कोनो लिखा पढ़ी नहि। अहाँके जे है अखन एते भेल एते बाकी रहि गेल, जहिया बाकी देबै तहिया तमसुक फाड़ब, खेत जे है फिरता करब, एहि प्रकार से बात सब की करबै। नाम सारी पहिले कऽ लेने रहौ, पहिले तऽ आब जमीने रहै छै पहिले ओकरा नाम पर, आब बाध्य भऽ जाइ आदमी सब, आब बेसी बजबै तऽ जमीनो तऽ ओकरे नाम पर, दुआरे जे कहै से करैत रहू। अच्छा पीढ़ी सब बुझै छै कि नहि बात? मतलब पीढ़ी सब जहिया रुपया लै छै, मानि लो हम 1 लाख रुपया लेलियै, अगर 3 लाख के कागज बना रहल छै तऽ प्रथम दृष्टिये में इलीगल काज जकाँ लगै छै, इलीगल भेलै ने। मानि लो हम देलियै 1 लाख रुपया लेलियै, लेकिन हमर तऽ लिख रहल छै 3 लाख लेलियै से देखा रहल छै, तऽ तैयो एकटा समस्या तऽ ओ छिते छै। मधेशके एकटा समस्या छै शिक्षामे, शिक्षाके समस्या छै, ताहिके बाद बेरोजगारी छै, गरीबी छै, ई बहुत सारा समस्या छै, एकरे प्रतिफल छै ई आइ मीटर ब्याजी पीढ़ी सब बढ़नाइके कारण ई छै ने। तऽ जब जानै छी कि हम ठका रहल छी तऽ ओ ठकावला काम किया करै छै? एहिके 2-3 टा फैक्टर काम करै है एहिमे। देखियौ सबसँ पहिले तऽ की होइ छै, आदमीके जरूरत एहन रहै छै, आवश्यकता रहै छै, आदमी जाय पड़ै है। दोसर नंबर में मधेश में एगो प्रवृत्ति के रूप में विकास भऽ गेल छै, एगो प्रथा के रूप में स्थापित भऽ गेल। लोक एकरा जे है से अधिकतम लोक अखन तो हमसब एते जनजागरण केबो केलिए, आब तऽ समाजमे बहसके विषय बना लेलकै ई चीजके। बहस समाजे कथी देशेमे जे है से अहाँके बहसके विषय बनि गेलै। गलती है से जे है से अहाँके सब कोइ स्वीकार कऽ रहल है, लेकिन अखन तो मधेशमे जे है से अपने जेबै तऽ गलतिए काम कैला नहि रहै। अगर ई प्रथा है सब दिनसँ दादा पुरखा लग से चलि आयल है तऽ लोक ओहि चीजके विरुद्धमे कम बजै ला चाहे मधेशमे, जे मधेशके एगो समस्या है। और यही समस्या सबके कारण से मधेश जे पछाड़ी पड़ल अछि हर क्षेत्रमे, कारणे वएह है। तऽ ई तमसुक जे बने है ने, सब बुझे है ने जे लेलिए 1 लाख रुपया लेकिन 3 लाख में तामसुक करौलिए, तऽ एगो चीज ओकरा जरूरी है ताहि दुआरे कऽ दे है। दोसर चीज ओकरा ई मालूम है कि सब करे है तऽ हमहूँ करब तब कथी हेतै, कथी हेतै है ने, लेकिन रिजल्ट एहन किस्म है से ने? आबि रहल आ छै। तेसर नंबर में एगो प्रवृत्ति, ई एगो प्रवृत्ति केहन भऽ गेलै अहाँके एहि चीज के जे है से अहाँके फस्टाबऽ में, एहि चीज के जे है से अहाँके अगाड़ी बढ़ाबऽ में अपना एहि मधेश के अधिकतम जे समाज के उच्च ओहदा में जे रहल लोक अछि, जेना मास्टर, भूपू कर्मचारी सब, राजनीतिक दल के नेता सब आ समाज में जे ऊपर उठल जे लोक सब है, ई एकरा सबके संरक्षण कर रहल है। संरक्षण कर रहल छै। किया कर रहल है? तऽ पैसा तऽ है ओकरा सब लग आ जमा जनता रुपया लै वाला है। एकरा सबके व्यापार चलि रहल है, ई दोकान है। यदि अपने दोकान के बारे में जे अगर गलती बाजे तब तऽ जैसे एकरा बड़ व्यापार बंद हेतै ने, दोकाने बंद भऽ जेतै ने, लोक तऽ जैसे ओहि दोकान में नहि जेतै। आब दोसर एकटा अपने कहलियै कि दू किसिम के, एकटा अपने कहलियै कि गाँव घर में एहन किसिम चलै छै आ दोसर केहन होइ छै? शहर में अपने के दोसर हिसाब से चलि रहल है। केहन छै? ओहि जे खेपी, खेपी प्रथा ओकरा कहै, ओहि जे अपने से मानि लिअ चाहे केकरो से 1 लाख रुपया हम लेलियै तऽ ओहि तमसुक, तऽ हालांकि तमसुको बने है प्रक्रिया, फेरो ओहो जे है तमसुको बना ले है, अहाँके जे है से जमीनो रजिस्ट्रेशन पास करा ले है, लेकिन ब्याज दर के जे बात है ने, ब्याज दर ओ जे अलग किस्म के है। अहाँके ओ जे मंथली महीनावारी जे हिसाब से रुपया नहीं जोड़े है, वर्ष के हिसाब से पैसा नहीं जोड़े है। 1 लाख रुपया यदि कोई ककरो देलकै तो ओ हफ्ते में जे है से ओ अपना इच्छा बमोजिम ले तोरा 5,000 रुपया तीरऽ पड़तौ प्रत्येक हफ्ता, प्रत्येक हफ्ता 5,000 ने। अगर देखे है ओ मीटर ब्याजी की एकरा आवश्यक रुपया है 1 लाख, अगर नहीं देबै तऽ नहीं बनऽ वाला है, ओहन जरूरत है तऽ तोरा लेल जे छै 10,000 रुपया भेलो जे छै एक हफ्ता में। आदमी के जरूरी है ओ जे छै अहाँके लेते। आप प्रत्येक हफ्ता ओकरा 10,000 रुपया ब्याज के रूप में आप बुझबैत रहियौ। आप बताउ महीना के जे छै ब्याज भेलै कि मूल्य भेलै? ओ ब्याज भेलै, ब्याजे भेलै ओ। मतलब 1 लाख के तऽ उहे 36,000 दे देतै एक साल में। ओ तऽ ओ कागज के बात है, लेकिन खेती कहलियै ने, ई खेती है, हफ्ता ब्याज एकरा कहल जाय। ये मतलब 1 लाख के ब्याजे भेलै। ओ हफ्ता में 5,000 10,000 15,000 तक जैसे दै वाला लोग सब। ये मतलब अनंत काल तक चलैत रहतै ओ। चलैत रहतै। अहाँके जल्दी 1 लाख रुपया लेलियै तऽ प्रत्येक हफ्ता अहाँ 5,000 या 10,000 दित रहब। जे अहाँके ब्याज, जे अहाँके डील भेल ओ जे है अहाँके ओहि हिसाब से 500 तक कम हेबे नहि है हफ्ता में ब्याज। मान 500 रुपया 500 रुपया हम तिरैत रहबै, बस तिरैत रहबै, ओकर अलग ब्याज या ओ हिसाब से नहीं है, ओ 36% ई सब कुछो नहीं छै। अगर एकोटा हफ्ता अहाँ छोड़ि देलियै तऽ 1,05,000 के दोरसा फेर अगिला हफ्ता में तिरब। ये मतलब मूल्य 1 लाख 5 लाख 5,000 बढ़ि गेलै, मूल्य में ऐड भऽ जेतै। अगर एक हफ्ता अहाँ छोड़ि देलियै ब्याज देनाइ नहि ओकरा, तऽ ओ 5,000 अहाँके मूर में ओहि में ऐड भऽ जेतै। हाँ, आ तब आब 1,05,000 के जे संभवतः 5 अहाँके 6,000 रुपया तिरऽ पड़तै अगिला हफ्ता से। कहे के मतलब ई चीज ओकर कोनो समय सीमा तो रहै छै कि नहि? ओहि के कुछ समय सीमा नहि है सर। ई चीज जे है बड़का बड़का लोक सब करे, बड़का बड़का लोक सब शहर बाजार में अधिकतम बड़का बड़का लोक सब करे, गरीब लोग के ऊपर पहुंच नहीं। अच्छा, जे दिन मतलब सब पैसा तीर देते ते दिन फिर क्लोज। अहाँ 1 लाख जे मुई रात मुड़ है तीर देबे ते सहित जे है अगर तीर देलिए तऽ ठीक है, ते दिन सब बंद भऽ गेल। लेकिन आदमी तऽ कथी सर 1 लाख रुपया जे लोक ले है ओ तऽ गरीबे लोक रहै छै ने, ओ तऽ 5,000 रुपया एक हफ्ता में कतऽ से लबै से विचार करियौ ना। एहन किसिम के पीढ़ी तऽ ओहो सब बड़का समस्या तऽ एहिमे देख एकदम सर, सब अपन अपन सब है समस्या, मतलब एक पर एक समस्या सब, लेकिन लोक झेल रहल है, की करबै। ताहि दुआरे ने लोक के बीघा के बीघा अहाँके घरेरी करोड़ों करोड़ में बिकाय वाला घरेरी सब जैसे अहाँके करा लेलकै, ताहि पर ने लोक सब जे है बर्दी बास से जे है काठमांडू पैदल जाय ला बाध्य है। नहि तऽ केकरा मानि लिअ एगो शौख तऽ नहि छियै जे बर्दी बास से हम काठमांडू पैदल जेबै लिए तऽ हमरा कोइ व्यक्ति देखा दियौ तऽ हम तऽ कहै छी शायद जैसे अखन ते जे साथी सब एलैए, हम व्यक्तिगत बात करै छी केकरो जे 10 लाख रुपैयो जे दौ आ कहत अहाँ जाउ काठमांडू। अच्छा, अहाँ सबके अखन तक के जे पीढ़ी सब संपर्क में आयल है नहीं तऽ ई नेपाल भरिके समस्या छै या मधेशके मात्रे समस्या छै, मेचीसँ महाकाली धरिके मात्रे समस्या छै, या मधेश प्रदेशके 8 जिलाके मात्रे समस्या छै, या समग्र पूरा नेपालमे समस्या छै? ई समस्या समग्र नेपाले के समस्या अछि। ई पहाड़ से उठान नहि भऽ रहल छै। कियाक तऽ हँ, ओ जे फरक बात छै, इहे फरक है मधेसी समाज में आ पहाड़ी समुदाय में। अपने के पहाड़ों में है समस्या, लेकिन पहाड़ में एके बेर एहन समस्या नहीं आबि रहल है। घरे घरे री लीलाम, महिला के यौन शोषण है ने, महिला के आत्महत्या करऽ के लेल बाध्य कऽ देनाइ, तकरा बाद में जे से अहाँके पैसा अनंत काल तक 1 लाख के 20-20 लाख लऽ लेनाइ, पहाड़ में ई चीज नहीं। लेकिन समस्या तऽ है पहाड़ मतलब अपने ई कहऽ चाहै छी कि पहाड़ में जे सब एहन किसिम से ब्याज लगबै छै ओ मीटर ब्याजी के परिभाषा में नहीं पड़लै, या कहीं सॉफ्ट। हाँ, कुछ हाँ। कुछ देखियौ, जेना हमरा सबके भरखर जे से हमरा सब एगो खोटांग के साथी छलै संगम राय, हमरा सबके आंदोलन में, तकरा बाद में झपो के जे से एगो सरू खनाल जी छलै, अहाँके कैलाली के सुजन तिवारी सब छलै, ओकरा सबके तऽ ई छलै कहब कि देखियौ ओहो जे लेनी देनी होइ छै, लेकिन जेना 1 लाख 1.5 लाख रुपया के जे लेनी देनी होइ छै तऽ ओ सब कागजो नहि बनबै होइ छै, लेनी देनी ब्याजो होइ छै, लेकिन 10% वाला ब्याज जे सरकार के जे नियम है ने 10% से वाला ब्याज ओ देलक खेला खतम है ने बस। तकरा बाद 1-2 लाख जे ले है तऽ ओहिके कागजो ओ सब नहि, एते विश्वास रहै छै ओकर, हँ 4 लाख 5 लाख के कारोबार भेल तऽ तमसुक जे है से बने है। लेकिन जैसे समय जेना जाहि प्रकार से मधेश में अपने के बता दी अहाँके मोहतरी के जे है से एगो घटना अछि, हम हुनकर मैया के जे है से नाम ठा के बिसरि गेली, 5000 रुपया जे है से अहाँके लेने अनिरुद्ध शाह से, अखन हालांकि ओ जेल में अनिरुद्ध शाह, 5000 लेने है, 1,25,000 रुपया ओकरा दऽ चुकल देखियौ, आ तैयो ओकर श्रीमान 1.5 बरिस तक जेल में, हालांकि फागुन लास्ट में जे है से हमरा 30 गते या 29 गते जे है से ओ छुटि कऽ एलै। आब बताउ तऽ सर 5000 के जे है 1,25,000 कोन हिसाबसँ ब्याज उतीर देलकै। हमरा सिरहे में जे है से अहाँके सिरहा के जो बात करबै तऽ जैसे अहाँके राजू दास जी जैसे अहाँके जनप्रतिनिधि से ठेकेलहा लोक है, 5 लाख रुपया लेने है, बहुत रुपया हमरा 40 42 43 लाख रुपया दऽ देने है, तैयो ओकर घर घरेली जे छै नीलाम करा देलकै। जनप्रतिनिधि के बात करबै। अपने कहि रहल छी कि पहाड़ में ई समस्या छै, लेकिन ओहन नहि छै। मधेश कब्जा करऽ वाला, जमीने कब्जा करऽ वाला, कोनो व्यक्ति के बर्बाद करऽ वाला एहन किसिम के मीटर ब्याजी पहाड़ में नहि छै, मधेश में देखल गेल छै। ओ मधेश प्रदेश में कुछ ज्यादा छै जी, आन प्रदेश से तुलना, जेना लुम्बिनी प्रदेश। एहि जे भेनाइ के प्रमुख कारण सर एगो चीज है कि एहि जे मधेसी समाज में अहाँके पहिले जे सामंती व्यवस्था जे छल ने, ई सामंती व्यवस्था के प्रवृत्ति के रूप में तमसुक गेल छै। अच्छा एकटा बात कहू तऽ ई 4-5 साल से ई शब्द सुनऽ में एलै मीटर ब्याजी के, एहिसँ पहिले कहाँ एहन बात सुनल जाइ छलै, या ओहिसँ पहिले आवश्यकता नहि छलै कि आदमी के ओहन किसिम के, या ओहन किसिम के ब्याज पर पैसा लगाबऽ के बात सब नहि होइ छलै कि, या पहिलहो होइ छलै, की की बात छै? देखियौ ई चीज तऽ आइए से नहि, हमरा अहाँके समाज के ई एगो देखियौ अपने के हमरा बात में या पहिले प्रवृत्ति ठीक छलै कि, जेना पहाड़ में अखन प्रवृत्ति छै, एहिमे एना है जाहि हिसाबसँ अखनका लेनी देनी जे भऽ गेलैए, पहिले एगो लोकके आवश्यकता पूरा करऽ के लेल एगो समाजमे वैमनस्यता भी कम छलै अपना आरके मधेसी समाजमे, लेकिन 10 बरिससँ जाहि हिसाबसँ लोक बड़ विदेश जा रहल है, युवा विहीन जे है से अपना आरके समाज भऽ रहल है, हमरा अहाँके जैसे मधेश जे युवा विहीन भऽ रहल है, ओहन अवस्थामे की है विभिन्न किसिमके विकृति एलै। विकृति केहन एलै, जेना युवा सब विदेश पलायन भेलै, कोनो भी घरमे जे छै युवा अहाँ बहुत कम जे छै देखबै, पर परिवार सब जे छै अहाँके पूरे खाली, पैसा के आवश्यकता पड़े है, महिला सब जाइ है सूदखोर सब पैसा में, पैसे के मात्रे कहाँ खेला वाला छै। अपने के सप्तरी के हम एगो नाम नहीं हम खोले ला चाहे छी, मंडल जी छथि अहाँके रामदेव शाह से जे छै बस 3 लाख रुपया लेने, 3 लाख रुपया के जे छै कारण से ओकर 2 बीघा खेत जे छै ओ कब्जा कऽ के रखने, आ रुपया है 15-16 लाख रुपया दऽ देने, लेकिन ओकर श्रीमान छलै विदेश, 3 बरिस ओकरा अपने घरमे कब्जा कऽ के रखलकै, 3 बरिस तक ओकरा साथ जे छै यौन शोषण केलकै, ओकर श्रीमान जे अबऽ वाला भेलै विदेशसँ तऽ ओकरा जे छै अहाँके मुक्त कऽ देलकै। ई समस्या सब छै। तऽ ई सब एहिमे सब लेनी देनी के समस्या नहि, यौन शोषण महिला के शोषण जुड़ल विषय छै, बहुत गंभीर बात सब छै भीतर में। तऽ ताहि दुआरे ई समस्या मात्र पीड़ित के कहाँ, मधेश के कहाँ, ई देश के समस्या के रूप में स्थापित भऽ रहल। आ अर्थतंत्र जे देश के डगमडोल भऽ रहल अछि, कतौ ने कतौ ई सूदखोर सबके जे छै कारण सब भी भऽ रहल है। बैंक में अहाँ जेबै तऽ लोन नहि देत, पैसे नहि दै छै, लेकिन इएह सूदखोर सब देखियौ ने, ओकरा लग जमीन के तऽ पर्याप्त है, सबके हरफने जाइ है, वएह जमीन जे छै अहाँके कृषि विकास में जे छै धऽ देत, 3 रुपये 3% 2% पकड़ के ब्याज दऽ रहल है, करोड़ों करोड़ रुपया निकाले है, आ वएह रुपया समाज में जे छै 36% पे लगा दे है। आब अन्त अन्त चिलल छियै। अखन तकके डाटा अनुसार, ओना तऽ डाटा संकलन करऽ ला कहने छै आयोगके सेहो कि वास्तविक डाटा संकलन करऽके छै, अहाँ सब लग की डाटा आयल छै कि देश भरिमे या जतेक अहाँ सब अगुवाई कऽ रहल छियै तऽ कते छै टोटल पीढ़ी सबके संख्या? हम यही चीज ठाके प्राइम मिनिस्टर के जे छै अहाँके कहलियै, कैला तऽ सरकार के ओर से तऽ जेना मानि लिअ जे अहाँ सब लग संपर्क में आयल हाँ, ठीक है, सिरहा में जेना एगो कनि हम एहिमे टाइम लऽ कऽ कहै छी, सिरहा में जैसे अहाँके 400 450 निवेदन दर्ता भेलै सी डी ओ कार्यालय में। प्रत्येक जिला में अपन अपन संख्या है, तऽ धुमसो में जैसे अहाँके 300 400 के ओतबे हरारी में हेतै। तऽ सरकार के कहब की है जे जमा 3500 मात्र पीड़ित है। ई जे निवेदन देने है ने, ई तऽ मात्र उ पीड़ित है जेकरा लग जे है से पीड़ा जे सह नहीं सकलकै है, जे विद्रोह कऽ देलकै सूदखोर के साथ, उ पीड़ित मात्रे है। गाम घर में तऽ बहुते एहन पीड़ित सब है जे पीड़ित के बेसी डर होइ छै जे हम अगर एकरा पर निवेदन धऽ देबै चाहे हम सरकार के कहि जे देबै तऽ ई हमरा की करत। ओहन ओहन पीड़ित गाँव घर में अखन लाखों के संख्या में एहि मतलब मधेश 3035 प्रदेश के से बात- मात्रे नहि नहि, ई नहि, लाखों के संख्या में पीड़ित छियै। तऽ ताहि दुआरे जे छै सरकार के एहि समस्या प्रति एकदम गंभीरता के साथ लऽ कऽ एहि समस्या के समाधान होना चाही। एहिमे एकटा इहो बात आबि रहल छै कि एकटा तऽ भेलै जेना अहाँ सब आंदोलन शुरू केलियै, लेकिन एहिके लऽ कऽ जे सब वास्तविक पीड़ित नहि छै, जे सब वास्तविक पीड़ित नहि छै ओहो सब एक तऽ पैसा लऽ लेलकै, भऽ सकै छै ने, मतलब पैसा लऽ लेने छै, आब पैसा हमरा दिअ नहि पड़े, ओहि नियतसँ अहाँ सबके आंदोलनमे आबि सकैए या अपनाके नहि हम पीड़िते छी कहि कऽ अहाँ सब लग आबि सकैए या आयोग लग आबि सकैए, आब तऽ आयोग बनि गेलै, आयोग लग जा सकै, तऽ इहो एकटा डर तऽ छै ने जे वास्तविक पीड़ित नहि छै, ठीक छियै, मतलब पैसा लेने छै। एहि चीज सबसँ हमरा सबके जे है से अपने बढ़िएँ बात केलियै। देखियौ, कोनो भी आंदोलन होइ छै तऽ आंदोलनमे जे है से विभिन्न रङ्गके लोक सब अबै है, लेकिन हमसब एहि प्रति जे अपने बात करियै एहि प्रति हमसब एकदम सचेत छी। कोइ भी लोक हमरा आरके जे संपर्क यदि करे है तऽ ओकरा सबके सारा डाटा लै छियै, वास्तवमे केकरासँ लेनी देनी है, कते है, की है, की है, हमसब संतुष्ट होइ छियै तऽ मात्रे ओहि लोक सबके जे छै एहि टीममे जे है से अहाँके रखै छियै। आ जब ओहन आदमी सब औतै, जब गलत घुसपैठ करतै हमरा सबके आन्दोलनमे, तऽ ओहन आदमी सबके हमसब साथमे नहि रहबै, ई चीज क्लियर कर। जी, अन्तमे अपने की कहऽ चाहै छी? ई जे सहमति भेलै, आयोग एकटा बनि गेलै, एकटा नीक बात छै, आ दोसर एकटा जे प्रतिवेदन छलै पहिलका नहि, भीष्मराज भूषाल के प्रतिवेदन जे बुझल गेल रहै एहि सम्बन्धमे, मीटर ब्याज अपराध नियंत्रण सिफारिश कार्यदल द्वारा नहि, तऽ ई प्रतिवेदन सेहो कार्यान्वयनके बात केने छियै, तऽ अपने सब कते विश्वस्त छी कि आब ई समस्या समाधान हेतै? एहिमे हमसब जे बात करबै तऽ हमरा सबके जे हिसाबसँ वार्ता, जे हिसाबसँ सरकार हमरा सबके रिस्पॉन्स केलकै, जे हिसाबसँ गम्भीर ढङ्गसँ छलफल केलकै, वार्ता केलकै, तऽ हमसब तऽ जे छै एकदम विश्वस्त छी है ने। लेकिन दोसर नम्बरमे एहिमे थप की बात हम कहै लए चाहब कि जाहि मधेश प्रदेशमे ई समस्या है, एहि जगह जे है से मधेश प्रदेशके नहि मुख्यमंत्री जी कहियो कुछो बजै है, नहि मंत्री सब कुछ बजै है। एहि मधेश प्रदेशके जे है से सी डी ओ साहब सब जे है से अहाँके देखियौ, खास तौर पर जेना सिराहाके बात अपने करबै तऽ सिराहामे अखन तक एकोटा मीटर ब्याजी नहि पकड़ेलै, धुनसामे तऽ धाइ धाइ पकड़ाइ, निवेदन पड़ल छै, 454 कते छै पड़ल, लेकिन एकोटा सूदखोर के पकड़ नहि सकल। धुनसामे तऽ जैसे एकदम एक्टिव ढंग से जैसे कार्रवाई भऽ आब आयोग बनलै तऽ ई काज सब करतै से एकटा। तऽ ताहि दुआरे जे मधेश प्रदेश सरकार के खास तौर में जे ओकरा अपना प्रदेश के जनता सब ज्यादा से ज्यादा पीड़ित भऽ रहल है, एहिके मतलब ई समस्या भेलै प्रदेश सरकार के। एहि समस्या के जे केना कऽ हल करतै से प्रदेश सरकार से हम जे विशेष रूप से आग्रह करबै। और हमरा सबके जे है केंद्र सरकार के जे आयोग बनलै ओ आयोग ईमानदारी पूर्वक काम करतै तऽ ठीक है, नहि करतै तऽ हमसब पुनः आंदोलन में जे उतरबै से जे है। अंत में एकटा बात कहि देल जाय, कैला कि ई बात जे उठान भेलै, जे हिसाबसँ अहाँ सब आंदोलन शुरू केलियै, तऽ अखन देशव्यापी आंदोलन छै, किस्ममे कहल जाय, देश भरि एकर चर्चा छै मीटर ब्याजी पीढ़ी सबके विषयमे नहि, तऽ आओर जे पीढ़ी सब छै सेहो सब उजागर भेलै। किछु व्यक्ति तऽ गेलै काठमाण्डू, लेकिन पीढ़ी तऽ अपने कहबे केलियै बहुत सारा छै, तऽ ओहो सब आब सम्पर्कमे आबि रहल छै, ओहो सब विभिन्न ठाम मीडियामे जा रहल छै, ओहो सब पूछि रहल छै कि हम कतऽ जाउ, ओ निकाय खोजि रहल छै। तऽ एकटा तऽ ई छै कि आयोगके जे आयोग गठन हेतै तऽ ओ आयोगके कार्यालय रहतै जनकपुर धाममे, एकटा ई बात भऽ गेल छै। तऽ अहाँ सब लए की जानकारी आयल छै, जे सब पीड़ित छै हुनका सबके की कहऽ चाहबै कि कतऽ जाके चाही? अखन तक मे सी डी ओ कार्यालय जाके चाही कि आयोग के कार्यालय खुलतै तऽ ओतऽ? जेना अखन अखनका तत्कालीन अवस्था में आयोग गठन भेलैया, तकरा बाद में एगो टीम पुनः जैसे हम कहबे के लिए बनबे करते, जब तक ई सब काम शुरू नहीं केने है तब तक के लेल जे सी डी ओ कार्यालय में जे प्रक्रिया है वहे जे निवेदन हालू, जब ई सब एक्टिव जे भऽ जाइ है तऽ जे हमसब कहलियै ने अपने के जे थप एगो टीम जैसे जिला में बनते, तऽ जे से अहाँके जे सी डी ओ कार्यालय में जे भी सब निवेदन सब रहते ओ निवेदन सब सारा निवेदन एहिमे ट्रांसफर भऽ के जे से अहाँके चलि औतै काल्हि भने, आ तब ई चीज जे से अपना ढंग से एक्टिव भऽ कऽ ई जिला के जे एगो सहजीकरणी टीम रहतै, ओ टीम आ आयोग जे से कनेक्ट भऽ कऽ जे छै एहिमे काम करऽ लगतै। तऽ अखन जब तक नहि है सुचारू आयोग वाला काम, तऽ तब तक सीडीओ कार्यालय में जे छै अहाँके निवेदन दू से अपने कहऽ चाहै छी मीटर ब्याजी पीडी सब। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। हस्, धन्यवाद। दर्शक बिंद, ओ छलथि मनोज पासवान, मीटर ब्याजी पीडी संघर्ष समिति के संयोजक। आइ हुनकासँ बात करै छलियै कि जाहि हिसाबसँ सरकार संग सहमति भेलै, सहमति अनुसार सरकार आयोग सेहो, छानबीन आयोग सेहो गठन केने छै, ओकर कार्यालय जनकपुर धामके जनकपुर धाम राखऽके बात छै आ 3 महीना भीतरमे ई कार्यदलके प्रतिवेदन बुझाबऽ कहने छै छानबीन कऽ कऽ। आब ई काज कते करतै आयोग से देखल बाँकी छै, लेकिन जाहि हिसाबसँ मनोजी कहि रहल छथि कि एकटा विश्वास छै कि एहि बेर ई समस्याके समाधान हेतै, जाहि हिसाबसँ मीटर ब्याज पीडी सब छै हुनका सबके न्याय भेटतै, से एकटा आस कयल जाय। बेस तऽ नमस्कार।